अरे वाह, हीरो लग रहा है लड़का रे। हम मोबाइल से पहाड़ कंट्रोल में- कर रहल छी। हाँ। पहाड़ में जे छै जा। हाँ। हम देखलियै ने। हाँ। पहाड़ में जे छै से कंघी अहाँ लऽ कऽ आयब, किया केस वेस खराब भऽ जाइ छै। ज्ञान कम हेलमेट नहीं पहिन उठ, ज्ञान कम नहीं। अरे, ज्ञान दऽ रहल छियै। देखियौ, कंघी उंघी खोकरा में केस वेस। देखियौ, कैमरा हटा लेलकै, अहाँ खुद नहि देखाई पड़ै छी। देखियौ, हिनका चप्पल पहिन कऽ एलखिन। फोकस हँ। ऑन। अहाँके जरूरी है। पूरा के पूरा वीडियो अहाँ देखैत रहब और पता है, हमसब एडवेंचरस ट्रिप के एक एकटा फुटेज अहाँ सबके देखायब और कोनो कॉन्ट्रोवर्सी वाला वीडियो अहाँके नहि देखायब। हम वीडियो देखायब तऽ एक सँ एक अहाँके जे छै से फुटेज, पहाड़के नेचुरल जे एगो दृश्य छै जे हमसब देखब, ओ अहाँके जरूर देखायब। क्या कर रहल सब? चाय, चाय, गरम चाय। चाय, चाय, चाय। हैंडल दुआरे आप एक्चुअली हम मोबाइल से एकरा गाइड कर रहल छी, है ना? ओए ओए, पहाड़ में आए और चाय नहीं पी तो क्या पी नहीं सब। निकालू तऽ 50 रुपया नेपाली। नेपाली हुन्छ, गिरुन्छ चाय कि कप फुटुन्छ। एक बेर देख लियौ, हमर सबके जे सेटअप छै, ओ अहाँके नीचाँमे जे राखल है, देख सकै छी, सबटा छै। और कनी कालके लेल ई सब सबटा चीज हमसब राखि देलियै। बाकी एक बेर नजारा अहाँ बाहरके सेहो देख लियौ।